नमस्कार, हम श्याम सुंदर शशि। आइ गणेशमान चारनाथ नगरपालिका के वार्ड नंबर 1 तीन तले में आयल छी। तीन तले एहिसँ पहिने सेहो आयल रही, आइयो आयल छी। तीन तले माने चूड़े के काँख में बैसल, चूड़े के गोद में बैसल एकटा गाम छै, जे गाम निरंतर जे आगाँ बढ़ैत जा रहल छै। तात्पर्य की जे पहिने बहुत छोट छोट बस्ती रहै, पक्की घर नहि रहै, बहुत कम घर रहै। आब एहिठाम जे पक्की घर बनि गेलैए, मने बस्ती विकास भेलैए। आब सभगोटा बुझै छी जे ओ विकास जे छै से चूड़े जङ्गलके फड़ानी कऽ कऽ भेलैए। ओना चूड़े जङ्गलके फड़ानीसँ मात्र नहि जोड़ि कऽ चूड़े जङ्गलके जे एहिठामके वासी छथि ओ सुरक्षा सेहो कऽ रहल छथिन। खास कऽ जङ्गल कटानी करऽ आयल तस्कर सबसँ कए बेर एहि गाममे अपनेके बुझल हैत जे वन तस्कर माने जे काठ चोरीसँ चोरा कऽ काटि कऽ लऽ जाइ छी तकरा सब सङ्गे मुठभेड़ भेल छै। एहि क्षेत्रमे स्थानीयवासी सब बचाबऽ चाहै छै आ वन तस्कर सब चोरा कऽ लऽ जाइ छलैए। आब ओना एहिठाम ने ओ पहिने जकाँ सखुआ शीशो वा एहि प्रकारके गाछ सब तऽ नहि छै, मगर चूड़े पहाड़ उजाड़ बनल जा रहल छै, जे अपने आपमे एकटा बहुत पैघ समस्या छै। यदि चूड़े पहाड़ उजाड़ होइ छै तऽ कल्पना करियौ जे अपना सबके जे नदीमे अखन जे नदीके मुँह बढ़ल जा रहल अछि, वाइड्स बढ़ि रहल छै, एकर कारण की छै जे एहिठाम जखन चूड़ेमे गाछ नहि रहतै तऽ चूड़ेके पानि सङ्गे सङ्गे बालू गिट्टी सेहो बहतै आ ओ बहतै तऽ नदीके जे पेट छै ओ भरि जेतै। भरि जेतै तऽ पानि अयलाके बाद उत्थर भऽ गेलाके बाद ई पानि गाम घरमे जेतै। तऽ आवश्यकता ई छै जे चूड़ेके संरक्षण कयल जाय। दोसर कारण एकटा आओर, अखन मधेशमे खास कऽ भावरके बाद मधेशमे जे जङ्गली जनावर खास कऽ नील गाय जकरा हमसभ घोरगद्दर कहै छियै आ जङ्गली सुग्गर जकरा लोक बरेल कहै छै, एकर उत्पात बढ़ि रहल छै। किया बढ़ि रहल छै तऽ चूड़ेमे आब लोक रहऽ लगलैए। आब लोक रहतै तऽ जङ्गली जनावर केना रहतै? तऽ ईसभ एहिठामसँ आब विस्थापित भऽ कऽ तराइमे जा रहल छै आ तराइके बाली नालीके नष्ट कऽ रहल छै। तऽ एक सङ्गे 4-5टा समस्या देखल जा रहल छै जे चूड़े उजाड़ भेलाके कारणसँ तराइके कल सूखऽ लगलैए, इनार सूखऽ लगलैए आ एहिठाम तऽ पानिके अभाव छैहे। हमरा बुझि पड़ैए जे सरकारके चाही जे एहि विषयके नीक जकाँ जे सम्बोधन करै। ओना एहि बेरके जे 2082-83 के जे बजट देखलियै मध्य प्रदेश सरकारके, ताहिमे चूड़े संरक्षणके वास्ते कोनो खास योजना नहि छै। ओहिना वृक्षारोपण ताल तुल करऽवला कार्यक्रम, वृक्षारोपण मात्रसँ चूड़ेके संरक्षण नहि भऽ सकै छै। एकरा लेल दीर्घकालीन, अल्पकालीन आ मध्यकालीन 3 प्रकारके योजना बनाबऽ पड़तै। आइ एहि गाममे जे मध्य प्रदेश सरकार मध्य प्रदेश सभामे जे प्राकृतिक स्रोत व्यवस्थापन समितिके सभापति, अर्थ समितिके सभापति लगायत आधा दर्जनसँ बेसी जे प्रदेश सांसद लोकनि एहिठाम आयल छथिन, हुनका सब सङ्गे गामके लोक अन्तर्क्रिया कऽ रहल छथिन, अपन बात राखि रहल छथिन। कानुनभन्दा ठुलो केही छैन भन्ने जुन हाम्रो मान्यता छ, जुन विधान छ, यो विधानलाई हामीले टेकेर गाउँ समाजमा हामीले चाहिँ के गर्न सक्छौँ, यो हामी गर्नको लागि तयारी छौँ र यसको लागि फेरि पनि हामीलाई गाइडरको आवश्यकता छ। गाइडर ल्याइदिनु पर्यो। त्यसको लागि हातेमाले गरेर हाम्रो वन संरक्षणको लागि हामी सधैँ अगाडि बढ्नेछौँ। त्यसलाई चाहिँ अब सभासदज्यूहरूबाट चाहिँ केही संरक्षण हुन्छ कि भन्ने त्यो आशा राखेको छु। दोस्रो, खानेपानी एकदमै अपुग भएर हाम्रो चाहिँ पहिलाको हिसाबले त मात्र हामी ठिक ठिकै छ, तर हामीलाई चाहे अनुसार चाहिँ पानी भएको छैन। एउटा चाहिँ हजुरको त्यो राखिरहेको छ, त्यो चाहिँ पूर्ति गरियोस् भन्ने कुरो राखेको छु। अर्को कुरो चाहिँ हजुरको हामीलाई यो बच्चाहरूलाई पढन पाठन गर्न जानलाई खोलामा पुल नभएको कारणले बच्चाहरूलाई आवाज जावत अथवा हामीहरूलाई नै हाट बजार जाँदाखेरि पुल नभएको कारणले बाढी आउने, जान नसक्ने, 2-3 घन्टा चपेर बस्नुपर्ने, त्यो एउटा आवश्यकता भएको एउटा त्यो कुरो राख्न चाहन्छु। अर्को सबभन्दा ठुलो कुरो हामीहरूको चुरे पछाडिमा बसेको हुनाले हाम्रो विद्यालय चाहिँ कच्ची भएको हुनाले हावाहुरीबाट बच्चाहरूलाई चाहिँ अलिकति डर त्रास केही क्षति हुन्छ कि भन्ने उले चाहिँ त्यसमा चाहिँ सभासदहरूको ध्यान आकर्षण यो होस् कि यसमा चाहिँ 10 कोठी एउटा पक्की भवन गरेर आवश्यकता अनुसारको शिक्षा यहाँहरूले दिलाइदिनु भयो भने हामी यो तिनतलावासी भन्दा नि हाम्रो 1 नम्बर वडाको मान्छेहरूलाई चाहिँ एकदम लाभदायक हुन्छ भन्ने ठुलो आशा राखेको छु। सङ्घीयताको सबल पक्ष भनेको आज हामी यहाँ उपस्थित भएका छौँ। हामी सिंहदरबार जानु पर्थ्यो सानो सानो कामको लागि, तर आज तपाईँहरू मार्फत हामी तपाईँहरू भाषण प्रत्यक्ष हामी यहाँ उपस्थित हुन पाएका छौँ। यो एउटा सङ्घीयताको सबभन्दा ठुलो पक्ष हो। हामीले सङ्घीयता ल्यायौँ, लडाइँ गरेर ल्यायौँ, मृत्यु वरण गरेर ल्यायौँ, तर आज सङ्घीयताले यो उपलब्धि दिएको छ कि तपाईँको गुनासो सुन्न तपाईँको घर दैलोमा जनप्रतिनिधिहरू आएका छन्। कति कति कार्यान्वयन होला नहोला त्यो आफ्नो ठाउँमा छ, तर तपाईँहरूको गुनासो सुनेर सम्बन्धित ठाउँमा पुर्याउने काम पक्कै पनि गरेका छन्। आशा करी जे ओ सांसद लोकनि, माननीय लोकनि ई बात सुनथिन, समस्या सुनथिन आ चूरे संरक्षण के वास्ते प्रदेश सभा में जोरदार ढंग से जे अपन आवाज उठेथिन आ मध्य प्रदेश सभा चूरे संरक्षण के वास्ते, व्यवस्थापन के वास्ते कोनो ठोस योजना लायत से आशा कर सकै छी। धन्यवाद।